जय श्री राधे। स्वागत यऽ अहाँ सबके फेर एकटा नवका ब्लॉगमे। अहाँके आबि गेल छी घुमै फिरैके लेल बाधके तरफ। ई अहाँके सूर्योदय भऽ रहल छै, देखियौ ई नजारा। आओर अहाँके देखाबै छी, देखियौ ई सुबहके नजारा छी। अभी ठण्ड छै लेकिन सूर्योदय भऽ जाइ छै सवेरे सवेरे। हवा चलै छै, ओहिके दुआरे कनि मनि रहै छै ठण्ड, नहि तऽ ओहो नहि रहैए। देखियौ सूर्य निकलि रहल छै। नवका ब्लॉगमे जा रहल छी हम बेनीपुर। तैयार भऽ गेल छियै, टिफिनो लऽ लेने छियै। टेम्पूके इंतजार कऽ रहल छी, आब मिल जेथिन भाई तऽ। करीब 10 मिनट इंतजार करलाके बाद अहाँके टेम्पू मिल गेल यऽ। टेम्पू पर बैठ कऽ आब अहाँके चलि देलहुँ बेनीपुरके तरफ। बेनीपुर जाइमे अहाँके करीब लागि जेतै आधा घंटा 45 मिनट, कियाकि टेम्पू बीच बीचमे रुकैतो जाइ छै, ओहि चक्करमे टाइम लागि। पहुँच गेलहुँ ने अहाँके महिनाम। ई छियै अहाँके महिनामके आजाद चौक। एतऽ माँ काली जीके प्रतिमो छै, बहुत बड़का मंदिर छै। करीब 25 मिनटके बाद पहुँच गेल छी अहाँके भरथा चौकपर। एतऽसँ अहाँके 5 मिनट 10 मिनटके रास्ता छै बेनीपुरके। बेनीपुर पहुँचै छी। पहुँच गेलहुँ अहाँके बेनीपुर। देखियौ कनि कनि जाम लगल छै, चक्करमे टेम्पूसँ उतरि कऽ एकर भाड़ा दऽ देलहुँ हन। आब चलल जाय आगेके ब्लॉग। स्वागत यऽ दोस्तों फेरसँ अहाँ सबके एकटा नवका ब्लॉगमे। आबि गेलहुँ अहाँके अपना एक्सरे पर। देखियौ ई एक्सरे के बैनर छै, जय माँ शारदे डिजिटल एक्सरे। पहुँच गेल छी एक्सरे पर। अहाँके शटर कनि खोलि देल जाय। पूरा साफ सफा भऽ गेल छै, पानि छीट देलहुँ हन। आब अहाँ कनि पूजा कए लेल जाय, भगवानके पूजा कए कऽ तकर बाद अपन काजके शुरू कयल जाय। लक्ष्मी जी आओर गणेश जीके मूर्ति बैसेने छियै एहिमे। चलू करै छी पूजा, मिलै छी आगेके ब्लॉगमे। जुड़ल रहू आगेके ब्लॉग देखैके लेल। ब्लॉग नीक लगैए तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ, अपना ज्यादा ज्यादा शेयर करियौ, लाइक करियौ, कमेंट करियौ जे केहन लगैए अहाँके, नहि लगैए। पूजा पाठ सब भऽ गेल हन, अब आगेके दिनके शुरुआत कयल जाय। ई छी अहाँके एक्सरे, बहुत पुराना, जब बहुत पुरान एक्सरे छै अहाँके, करीब 30-35 सालसँ ऊपर भऽ गेल छै। आब एकर पार्टो सब मिलनाइ बन्द भऽ गेल यऽ, लेकिन फिलहाल ई चलि रहल छै। मिलै छी आगेके ब्लॉगमे अहाँ सबके। भऽ गेल अहाँके पूजा पाठ भऽ गेल यऽ। आबि गेल छी अहाँके इजहार मोहम्मद लगन। इजहार फेरसँ अहाँके अपन असाइनमेंट तैयार कऽ रहल यऽ। कहिया तक असाइनमेंट भए पाबतै यौ? बस भऽ गेलै, खत्मे होइवला छै। बहुत मेहनतिया लड़का यऽ, मेहनतो करै छै। लगल रहू, मिलै छी अहाँ सबके आगेके ब्लॉगमे। ब्लॉग नीक लगैए तऽ ज्यादा ज्यादा अपना दोस्तके भेजियौ, चैनलके सब्सक्राइब करू, आओर अगर नीक लगैए तऽ अपना दोस्त सबके भेजू, लाइक करियौ, कमेंट करियौ। जा रहल छी अहाँ कनि हम मार्केटमे घुमैके लेल। हमर दोस्त छै सूरज, सुशांत जायसवाल लगन एगो हमर अथी भेगनाके देखबेबाक यऽ, ओकरे जाइ छी पुर्जाके कनि नम्बरमे लगाबैके लेल। अभी अहाँके कैंपस खुलबो नहि करलै हन, बहुत आदमी नहि एलै हन। हमसब 10 बजे आबि गेल छियै। देखियौ दूगो शेरू चलि देलक हन। ए ए बुआ, सजर खोल बुआ। अभी बहुत दुकान सब खुलल हन, नहि जाइ छियै, नंबर लगा देबै, जैसे कि आपके पहले ही देखा दिए। मिलै छी आगेके ब्लॉगमे, जुड़ल रहू। पाइसन प्रोके ओकर बदल कए देबै। पाइसन प्रोमे देखियौ ई जोड़ि देलखिन हन अहाँके रिक्शाके। नहि, पुरानो नहि छै ई। सेटअप देखियौ, ई छी अहाँके देसी जुगाड़। बिहारमे किछु भए सकैए, पूरा परिवार, पूरा परिवार एहिमे सफर कए सकै। नहि आनन्द जी, एगो आदमी जा रहल छी। कतऽ जा रहल छी अपना सबके? कल के ठंड में हाथ गाछी जा रहल छियै। हाथ गाछी हमसब जा रहल छी। काल्हि कहाँ दिन बहुत ठंड रहै, ओहि चक्कर में एगो आदमी के ठंड लागि गेलै, डेथ भए गेलै, डेथ कए गेलै। वएह मतलब समझ जइयौ, मतलब अहाँके जवाने छलै। आ रखिन छी सुनील भुर्की, 18 साल तक के लड़का हेतै, 18 साल के नौजवान रहै, कमजोर हेतै, कुपोषण के शिकार। देख लियौ मार्केट। हवा तऽ काल्हि तेज रहबे करै, एहिमे कोनो कहैवला बात नहि यऽ। आब तऽ चलिओ गेल हेतै। हमसब ओनाही एक बेर आबि जाइ छी मार्केट घुमै फिरै लए। हमसब एक जगह रुकैवला इंसान छी नहि, घुमैत टहलैत रहलहुँ। आइ केला नहि खरीदबै? केला, केला सेब लै लए हमसब 1-1.5 घंटा बाद एबै। बहुत भीड़ लगल यऽ एतऽ। जेनाकि अहाँ सब देख रहल छी, ओतऽ एम्बुलेंस अखन उतारलकै हन ओहि लड़का के। चलै देख लियौ तऽ बहुत भीड़ लगल छै, जाइ छी देखल जाय। ओतऽ अहाँके ब्लॉगो नहि बना सकै, भए सकैए ककरो डेथ वगैरह सब किछु भए गेल है तऽ इशूओ भए जायत। मिलै छी आगेके ब्लॉगमे। ओए रुको रे, देख लियौ छोड़ा सब भागि रहल यऽ हमरा छोड़ि कऽ। हम भी चलेंगे बाबू। चलो मिलै छी आगेके ब्लॉगमे। जा रहल छी अपन काम पर। आगेके ब्लॉग देखैके लेल जुड़ल रहू। सुनील की कहै छी अहाँ कहियौ? ई बुथ सौ के होटल यऽ। बुथ सौ के होटल बहुत, एकर समोसा और जिलेबी बहुत फेमस यऽ, महंगो बहुत छै। देख लियौ जिलेबी खास कए कऽ जिलेबी खेबै तऽ अहाँके बहुत टेस्टी लागत। जिलेबी बनि रहल यऽ एतुका, बहुत फेमस छै जिलेबी यार। चलू। एकटा बच्चाके एक्सरे रहै, मैनुअल एक्सरे रहै बच्चाके। बच्चाके कपड़ा खोला कऽ एक्सरे पोजिशन बनेलहुँ। इजहार खाली कनि पकड़ि लैके लेल एक्सरे बच्चाके कऽ कऽ आ बच्चाके लिए कपड़ा पहिना दैके लेल बच्चाके एक्सरे भऽ गेल हँ। बच्चाके एक्सरे केलाके बाद भऽ गेल अहाँके लंचके टाइम, तऽ लंच निकालि लेलहुँ। लंचमे अहाँके रोटी आओर सब्जी रहै, ओहिके सङ्गे अचार रहै। ओहिके बीचमे एकटा काज आबि गेल, हुनकासँ बात करऽ लगलियै। फेर अहाँके लंच समाप्त केलहुँ। ओतनीके बीचमे एकटा फोन आबि गेलै एक्सरेके लेल। लंच केलाके बाद हेतै तऽ एक्सरे आनैके लेल जाय पड़तै। तब तक बनल रहू आगेके ब्लॉगके लेल। जे एक्सरेके लेल फोन आयल छलै, आबि गेल हन ओ एक्सरे लैके लेल। ओ एक्सरे अहाँके राजा मेडिकलपर रहै। एक्सरे लऽ लेलहुँ हन। एक्सरे लेलाके बाद अहाँके बड़का प्लेटमे रहै, ओहि दुआरे बड़का प्लेट आनैके लेल चलि गेलहुँ दोसर एक्सरे पर। अपना लगन एक्सरे प्लेट छलहुँ तऽ एक्सरे महिलाके दुआरे हुनकर वीडियो नहि बनेलियनि। एक्सरे भऽ गेल छै, रिपोर्ट वगैरह सब चीज दऽ देलियनि हन। वीडियो एडिट करै छत पर एहि दुआरे आबि गेलहुँ किएकि एतऽ कनि वॉइसो ओवर करऽ पड़ै छै। आओर ओकर बाद देखियौ ई कुछ इस तरहके नजारा छै बेनीपुरके। ऊपरसँ बेनीपुर पूरा देखा जाइए, फिर जहाँ तक भऽ सकैए देख सकै छियै। एहि दुआरे ऊपर आबै छी किएकि एतऽ नेटवर्क 5G बहुत फास्ट रहै छै आओर तकर बाद एतऽ कनि आवाजो सब नहि आबै छै। आओर सबेर सबेर वीडियो अपलोड करऽ पड़ै छै किएकि अपना गाँवमे ने 5G network पकड़ै नहि छै, 5G एतै पकड़ै छै। ओहि चक्करमे अहाँके किछु शामके वीडियो सब रहि जाइए। काम खतम भऽ गेल यऽ, ठण्डा ज्यादा छै, ओहि दुआरे कूलरवला चाय लऽ लेलहुँ हन। चायके चुस्की लैत आ कामके समाप्त कयल जाय। जा रहल छी घर। अहाँ सबके अगर ब्लॉग नीक लगैए, ज्यादासँ ज्यादा दोस्तके शेयर करियौ, लाइक करू, चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। आगेके ब्लॉगके लेल एतहि समाप्त कयल जाय।